नमस्कार, जय हरियाली, जय पर्यावरण। अपने सब कोइ वातावरणके मे एतेक चिन्तित छी। देख रहल छी दिन प्रतिदिन तापक्रम बढ़ि रहल है, पानिके सतह घटि रहल है, नदी नाला सब सूखि रहल है, पोखरि सबके सेहो देखबै तऽ सूखि रहल छै। पानिके लागि काकाकुल छै। विगत कुछ समयसँ अपने सब एहि प्रति हमरा बुझाइए जे बेसी जागरूक भेलियै, ताहि कारणसँ अपने सब जे हइ से एहि सबके जड़ि जे कहबै बान्हवला एकटा नीक गाछ वृक्ष छै, आओर ओ गाछ वृक्ष जलके चुम्बक जकाँ तानिके लबै छै। ताहि हेतु अपने सब व्यापक रूपमे अपना खेत बाड़ीमे वृक्षारोपण कयने छी, से हमरा मालूम है। अपने सबके प्रेम, अपने सबके स्नेह जे गाछ वृक्ष प्रति है बहुत अनुकरणीय है। अपने सबके एगो छोट बड़ीके जानकारी कहऽ चाही जे अखन अपने सब गत वर्ष जे गाछी रोपने छलियै होइत, ओ गाछी सबके झाड़ पात अखन छोपि देने होतै। अपने सब देखियौ जे अगर कोनो झाड़ पात जे बाली नालीके छोपि दै छै तऽ ओकर वृद्धि बढ़िआँसँ नहि होइ छै। तहिना अपने सबके रोपलहवा जे झाड़ पात है, गाछी है, ओहिके झाड़ पातसँ जे है से ढाकि देने है। ताहि लऽ कऽ अपने सब ओहि झाड़ पातके वरिपरिके गोड़मेल जकरा कहै छियै हमसब, ओ कऽ देबै, कमौटी कहै छै, कऽ देबै तऽ की होतै जे ओ गाछ वृक्षके जे पाबऽवला भोजन है ओ झाड़ पात जे खाइत रहै छै ताहिसँ बचत होतै, आओर गाछी पर्याप्त भोजन पतै तऽ हलाक बढ़तै, जल्दी बढ़तै। तऽ ताहि दुआरे अपने सब ओहि गाछ जे झाड़ पात है ताहि सबके गोड़मेल कऽ देल जाइ है। ताहिके बाद अपने सब जे है से नया वर्षमे सेहो एहि साल मनसूनमे वृक्षारोपण करऽके जँ योजना है तऽ जमीनके छनौट, जमीनके तैयारी, ओकर सुरक्षाके प्रबन्ध सब करैत रहल जाउ। कारण आब मनसून आबि रहल छै, बहुत नजदीक आबि गेल है मनसून। तऽ अपने सब जे फेरसँ जे वन कार्यालयके नर्सरी सबमे निःशुल्क पौधा मिलै छै ओ अपने सब लऽ जाकऽ आ रोपऽके होतै। तऽ अनायास नहि करू, प्लान ओहिमे रोपू आओर ओहिके फायदा अपनो ली, आ ओहिके जे वातावरणीय फायदा है, जैविक विविधताके फायदा है, ओ आओर सम्पूर्ण प्राणीके भी दियौ। एते अपने सब जागरूक छी, ताहि हेतु ई सब अपने एहि बेरमे करबे करबै से हमरा विश्वास छै। नमस्कार, जय हरियाली, जय पर्यावरण।